अपने सब रोपनी के अवस्था देख रहल छै। जनमत पार्टी द्वारा जे हाईवे केंद्रित आंदोलन के बाद से देख सके छै। किसान के लागि सब हक छै, प्रोवाइड छै न। यो सब किसाने के छियै न धियापुता, एहि खातिर किसान मरै छै रोडमे, किसान धान नहि उपजै छै, कोन चीजके साथे कमी छै। हमरा बड़ा करेलियै छै कि फट करेलियै छै कि मार खाली। मार जुता ठाई ठाई, मार जुता ठाई ठाई। किसान माथि दमन बन्द गर। गोली खाने पनि अब रेडी छु। हो, तपाईँलाई गोली दिएकै छ सरकारले, हान्नुहोस् गोली हान्नुहोस्। हामीहरू मारिदिनुहोस्, एकदम मारिदिनुहोस्। हो, गोली छ तपाईँसँग, हान्नुहोस्। भ्रष्टाचार नेताको कुरा सुन्नुहुन्छ तर जनताको कुरा सुन्नुहुन्न। यहाँ के हो यो? किसानले उब्जाएको खाना खानुहुन्छ तपाईँहरू, त्यो कुरा बुझ्नुहोस्। सबै त किसानैको बेटाहरू हो। तपाईँहरू पहल गर्नुहोस् माथि। हामी तपाईँ नेताको कुरा सुन्दैनौँ, हामी जनताको कुरा सुन्छौँ। पहल गर्नुहोस् माथि। हो, यदि बन्दुक छ भने हान्नुहोस्। कतिजनालाई हान्न सक्नुहुन्छ तपाईँहरू? हुँदैन। त्यो दमन नगर्नुहोस् भनिरहेको छु। किसानले खाना दिनुहुन्छ तपाईँहरूलाई, किसानले उब्जाएको भात खानुहुन्छ तपाईँहरू। गाडी त छोड्नु पर्यो नि, गाडी आउनु परेन, मान्छेलाई जानु टाढो जानु छैन, अनि त्यो त गर्नु पर्छ, बाटोमै छेकेर गर्नु गर्नु, यो त राम्रो काम हो, राम्रो काम छ। कुरा बुझ्नुपर्छ नि सर, हामीले बुझिरहेको छौँ। राम्रो कुरा छ। गलत गइरहेको छु। जायज छ नि सर, नेपाल एउटा कृषि प्रधान देश हो, तर किसानै किन पछाडि परेको छ? तपाईँलाई थाहा छ सर, सात अतिरिक्त मेरो कुरा सुन्नु सर, आजसम्म गोली हान्ने विचार छ हामीहरूको, सबैजना गोली हालिदिनुहोस्, बस भयो। लिएको छ कुनै पत्रकारले लिएको छ कुनै किसानको इन्टरभ्यू आजसम्म लिएको छैन। कति दिनदेखि किसान आन्दोलन चलिरहेको छ। गाडी बन्द गरेर चाहिँ पाउँछ समाधान हुन्छ? के गर्नु सर, केही उपाय छैन। समाधान हुन्छ। मन्त्रीलाई भन्नुहोस् न, किन 1.5 महिनादेखि सरकारलाई पनि त बुझ्नु पर्यो नि सर, किसानको माग राज्य चलाउने भनेको किसान माग त होइन, नेपालको जनताको माग हो। जाने भनेको कहाँ? त्यो त हुँदैन। हामीहरू पनि मजबुर छौँ, त्यही त कारण। गर्न सक्छ तर हामीले त्यस्तो दमन गर्न खोज्दैनौँ। हामी शान्तिपूर्ण ढङ्गमा गइरहेको छौँ। रोपनी के अवस्था देख रहल छै जे जगह किसान और प्रशासन के बीच में कनी मनी बात भऽ रहल छै। ओकर साथ साथे हम कुछ व्यक्ति के एहिमे बाँटने के प्रयास करब। अपने के चुप रह जाइए, अपने के चुपचाप अपन जे काम छै। सर, अभी के ई किसान आंदोलन जे चलि रहल छै, तऽ प्रशासन दिस से कोनो किस्म के दबाव वगैरह वगैरह छै कि केना? जी सर, बहुत हमरा सबके पुलिस सब बहुत किस्म के दमन कर रहल छै, लाठी छीनै छै, तकर बाद रोड में नहीं रहल दै छै। हमसब इएह कहै छियै, यदि अहाँ सब सकै छियै किसान के उपजल अहाँ सब भात तरकारी खाइ छियै, कमती में किसान के मदद करियौ और ऊपर में पहल करियौ। जे 1.5 महीना से आंदोलन भए रहल छै, अहाँ सब ओहि पर निगरानी किया नहि करै छियै? ओहि सबके मांग किया नहि दै छियै? हम अपने कहब पुलिस प्रशासन सबसँ, किसान के उपजला भात खाइ छियै, कमती में अहाँ सब नीक काम में जे छै तकरा साथ दियौ। अहाँ सब जनता पर दमन नहि करू, किसान पर दमन अहाँ सब नहि करू। ई बंदूक के भर में हमरो के मुँह चुप नहि करू, हम एते कहै चाहै छी। ई आंदोलन शांतिपूर्ण करे के विचार छै केना? किसान के औजार छीने छै, आंदोलन नहीं करा दै छै। हम सब एतऽ आयल छी आंदोलन करै ला। सर, यो शान्तिपूर्ण दमनलाई तपाईँहरूले किन यस्तो यस्तो तरिकाले उयो गर्नु? अब हेर्नु त, अहिले उहाँहरू त नारा मात्र लगाउँदै हुनुहुन्छ, अनि तपाईँहरू किन यस्तो तरिकाको दमन गर्दै हुनुहुन्छ? शान्तिपूर्ण आन्दोलन गर्ने त हरेकको अधिकार छ नि सर। धन्यवाद। देख सकै छी अपने सब। आन्दोलनकारी सब शान्तिपूर्ण धारणा दैके लागि तयार छ और देख रहल छी। और रुपनी के बीच में स्थित आंदोलन के अवस्था देख सकै छी अपने सब। प्रशासन एक साइड, दोसर साइड। झड़प के अवस्था देख सकै छियै। किसान आन्दोलनमा छौँ होइन, हाम्रो प्रशासन साथीहरूले हामीले दमन गरिरहेछ, हामीलाई गर्न दिइरहेको छैन। यसको लागि हामी सरकारसँग अनुरोध गर्दछौँ कि हामी शान्तिपूर्ण आन्दोलन गरिरहेछौँ होइन, किसानको माग पुरा गरिदियो भने हामी यस सडकमा आउने होइन, हामी किसानको दाजुभाइ हो। लाठी दिइराख्नु, लाठी दिइराख्नु न त, लाठी। सर, यो शान्तिपूर्ण आन्दोलनलाई तपाईँलाई लाठी लाठी हुँदैन, लाठी लाठी दमन गर्न यो बहिरा सरकार हो होइन, यो के सुन्दैन बहिरा सरकार हो, यो सबै भ्रष्टमा लिप्त भइसकेको छ। जबसम्म यहाँको बहिरा सरकारले हाम्रो माग पुरा गर्दैनन्, हाम्रो किसानको माग पुरा गर्दैनन्, हामी एक इन्च पनि पछाडि हट्ने छैनौँ। किसान एकता जिन्दाबाद, किसान एकता जिन्दाबाद, किसान आन्दोलन जारी छ, जारी छ, जारी छ। एउटा किसान अगर मरि गेलै, अगर एउटा किसान मरि गेलै त हाम्रो आन्दोलन जारी छै। एउटा किसान मर हमर माग पूरा भए जेतै, जे कोइ शहीद हेतै हमरा आन्दोलन जारी छै। एहि दुआरे हम पुलिस प्रशासन हाथ जोड़ै छियै, हम अपना मांग के लेल हम अथी ले रहल छियै, किसान के हम मांग पूरा के लेल रहल छियै। एहि दुआरे हमर पुलिस प्रशासन। सर, की भेलै अपने के नाम? किसान आन्दोलन रुपनी में। अहाँ के नाम की भेलै? जयप्रकाश। जयप्रकाश। कते काल के ई कार्यक्रम छै? कते काल अहाँ सब चक्का जाम? अनिश्चितकालीन। जब तक मांग पूरा नहीं होता तब तक हम लोग करते रहो। किसान को मांग पूरा नहीं होता, जान दिया पड़ते, बच्चा को उतारा पड़ते, बीवी को उतारा पड़ते, मैं बहन को उतारा पड़ते, उतार देबै, लेकिन नहीं मानबै। अनिश्चितकालीन छै, अनिश्चितकालीन छै। अभी प्रशासन के तरफ से अहाँ सबके केहन किसिम के सहयोग मिल रहल छै कि दमन भए रहल छै? पूरा दमन भए रहल छै, प्रशासन पूरा दमन कए रहल छै। शान्तिपूर्ण आन्दोलन में प्रशासन पूरा हस्तक्षेप कए रहल छै। एहि चीज के किसान के मांग पूरा नहीं हेतै के लेल, एहि चीज करे के लेल सब चीज बहुत कए रहल छै। साला 4 बेर लॉकडाउन होइ छै, आदमी सब उपजाल खा रहल छै, लेकिन हमरा सबके एकटा माल नहि भेट रहल छै। बच्चा सुखि गेलै खाद बिना। खाद नहि देलियै, गहूम सुखि गेलै, कथी खेबै? सब छै तऽ आन्दोलन करैके सब छै। शान्तिपूर्ण करै छै, शान्तिपूर्ण तरीका से करू। सब परिवार नहि करू, शान्तिपूर्ण तरीका रहू। कोनो प्रशासन कहाँ गेल कि शान्तिपूर्ण आंदोलन के कहाँ कहि रहल छै? शान्तिपूर्ण तरीका लगाउनु, शान्तिपूर्ण साइडमा। प्रशासन से कोनो बात है छै? साइडमा तपाईँहरूले दिए थियो। हाम्रो त रोडमा हो नि सर, रोडमा। सर, उहाँहरूको त स्वघोषित आन्दोलन हो, किन तपाईँहरू साइड गर्न चाहँदै हुनुहुन्छ? सर, उहाँहरूको स्वघोषित आन्दोलन छ हाइवे केन्द्रित, अनि किन साइड लगाउन चाहँदै हुनुहुन्छ तपाईँ? साइडमा आउनु ल, साइड लगाएर बस्नु, साइड लगाएर। ओए ल भाइ, ल साइड। हाईवे केंद्रित चक्का जाम के स्थिति देख रहल छियै। रुपनी के रुपनी बाजार स्थित प्रशासन सब जब की फरक पड़तै लगाउ ने, की फरक पड़तै? कथी ला अपने सब आंदोलन छोड़ के जा रहल छियै? नहीं सर, हम सब रोड हवाई, रोड हवाई मतलब अवरोध कए रहल छै। हवाई अवरोध प्रशासन हाम्रो हस्तक्षेप कए रहल छै। हमरा किसान के जे छै, हाम्रो किसान के सुनवाई कोनो सुनवाई नहि भए रहल छै। ओहिके लेल हमसब जे छै से हवाईमा मतलब कहाँ आउनु नि त। प्रशासन के अवस्था देख रहल छियै। एक साइड प्रशासन, दोसर साइड आंदोलनकारी देख रहल छियै। अब यो त स्वघोषित आन्दोलन हो नि। स्वघोषित आन्दोलनमा तपाईँहरू यस्तो किसिमको हस्तक्षेप गर्नु भनेको उचित होइन नि। होइन, कहाँ कहाँ जानु छ त्यो बेग्लै स्वघोषित आन्दोलन हो नि, कुनै स्वस्फूर्त रूपले त भएको आन्दोलन होइन। अनि यस्तो तरिकाको आन्दोलनलाई हस्तक्षेप गर्नु भनेको अनुचित हो नि। अब यही अरू पार्टीले एउटा पत्र फालिदिँदा त्यो आन्दोलन तपाईँहरू मान्नुहुन्छ, तपाईँहरू आफै बन्द गर्नुहुन्छ? तपाईँहरूले एउटा के कुरो भने बिच बाटोमा भएर समाधान हुन्छ, तपाईँ आफू भन्नुहुन्छ। अब उहाँहरूको स्वघोषित आन्दोलन हो हाइवे केन्द्रित। अब हाइवे भनेको त्यो त हाइवे होइन नि। तपाईँहरू जस्तो तरिकाले उहाँहरूलाई अब तल धकेलिदिनु भयो, यो त उचित होइन नि। स्वघोषित आन्दोलनलाई यस्तो तरिकाले दमन गर्न त उचित होइन नि। गाडीबाट। अब कहाँबाट तान्नुपर्छ त्यो कुरा मलाई पनि थाहा छ नि सर, तपाईँहरू आफ्नो काम गर्नु न। अभी रोपनी के स्थिति देख रहल छै, प्रहरी और आंदोलन कारी बीच तालमेल नहीं भेला कारण रोड पर प्रहरी प्रशासन और रोड के साइड में देख रहल छै आंदोलनकारी सबके। अभी आंदोलनकारी के ठाम पर प्रशासन और प्रशासन के ठाम पर आंदोलनकारी के देख रहल छै। देख रहल छै रोड पर सैयो के संख्या में प्रहरी सब तैनात, प्लस शांतिपूर्ण तरीका से धारणा देवला आंदोलनकारी सब साइड में। किया अपने सब आंदोलन का स्थान जे रहे रोड के छोड़ के एतऽ चलि एलियै? पुलिस सब दमन करे छै सर, किसान के आंदोलन छै, हमरा सबके शांति आंदोलन के लिए अखनियो शांति आंदोलन में छै। हमरा सबके रोड पर जाइ छै तऽ पुलिस सब दमन करके लाठी हाथ से, किसान के हाथ से लाठी छीन के हमरा के रोड से भगा दै छै। लेकिन हम सब भागबै नहि, उ सब जे भगबै छै ने हम सब भागबै नहि, किएक तऽ हमर अहाँके आंदोलन छै, किसान आंदोलन जारी छखनी आ जारी रहतै तहिया तक जाबत तक मांग नहि हेतै किसान के। एक इंच पसारी नहि रोपला छै किसान शुरुआते छियै। एकटा खाद के लागि हमरा अहाँके गहूँम अखनी जे सुखि गेल छै ओ के देतै? ई सब देतै? नहीं देतै। प्याज खेती नहि भेलै, प्याज खेती नहि भेलै, खेत ओहिना खसले रहि गेलै। जे बिया पानि लगेलियै 10,000 5,000 खर्चा करलियै वो ओहिना सुखले छै। बात करै छै अखनी वएह किसान के आंदोलन खा के अखनी सब हमरा पर दमन शोषण करै छै, लेकिन ओ दमन शोषण बेसी दिन आब नहि चलत देबै नेपाल देशमे, आब दोसर के नहि चलत देबै। नेपाल सरकार पैसा खेतै कि जिनिस खेतै? किसान के सब यौ हमरा दमन शोषण एक कते दिन सब किसान के संजय मधेसी जी के वक्तव्य ला की छै अभी अभी के आंदोलन के अवस्था? हम सब के रोड से साइड भ गेलियै। हमरा सबके जब तक किसान के मांग संबोधन नहीं करते, उच्च स्तरीय छानबीन समिति गठन नहीं करते, और हमरा सबके किसान आंदोलन में जे प्रहरी द्वारा जे ई बल पूर्वक जे आंसू गैस अति छिड़कै छै, एकरा हम घोर भर्त्सना करै छी। और जनमत पार्टी शांतिपूर्ण मार्ग यानी जे पूर्व घोषित कार्यक्रम छलै ओकरा हमरा सबके यथावत राखैत एहि राजमार्ग के अवरुद्ध करै लए आयल छै और अवरुद्ध करबै हमसब। किसान के मांग यदि पूरा नहीं करते, समय में खल मल खाद नहीं देते ई सरकार, यदि किसाने नहीं रहते तो एकरा और जे हमरा सबके पालै छै जनता पालै छै। हम एहि प्रशासन के चुनौती दै लए चाहै छियै जे हम सबके कर ई सब खाइ छै और यही किसान पर आइ बलपूर्वक दमन कर रहल छै, एकरा हम घोर भर्त्सना करैत और किसान के मांग के लए हम सब हाईवे बंद करबै और उ सबके गोली चलबै के छै तऽ छाती पर गोली चलबौ और लाठी चार्ज नहि, छाती पर गोली खाय ला किसान तैयार छै। जय किसान, जय जवान, जय किसान, जय किसान।